रे मामूली सब बकरी चरावे वाला तो की करे हम वोट नहीं देबै। मुखिया जी 3-4 दिन में तो वोट है, वोट मांगे जेबे कि नहीं? जेबै। हाँ, तो चलियो ना साथ में चलिए। अरे बउआ तू इमहर आ जाए, इमहर आही। हमदम मुखिया जिंदाबाद, हमदम मुखिया जिंदा। पीटेगा भाई पीटेगा। अरे की कहली पीटबी तू हमरा रे हैं भाई? नहीं नहीं मुखिया जी अहाँ के हम केना पिटबै, अहाँ तऽ हमर सरदार छियै, मालिक छियै हमर। चल चल ठीक है ठीक है चल। अरे वजह के समझा दियो हमरे वोट दे जो। हमदम मुखिया के वोट देल छै, ठीक छै ना? जानै छी ना ओकर केस के? ई बार गए हमदम मुखिया के वोट दियो। पगली कि ना जाइ छियै बकरी चरबै लए, हमदम मुखिया के वोट दियो। अरे की कहल के छोरा रे? नहीं नहीं मुखिया जी अहाँ के वोट दिया, अहाँ के वोट दिया। ए साला हमें वोट आर नहीं देबो। अरे हमदम मुखिया के हमें वोट आर नहीं देबो, हम जाइए बकरी चरबै लए। अरे की कहली तुम वोट नहीं देबी रे हैं? अभी दुगला मुखिया तुम्हारा कॉलर पकड़बी रे। तुम कॉलर पकड़ ली रे। ए ला चल खातिरदारी करबे, ला चल पकड़ रे। चल ए पकड़ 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 तू पकड़। आइ देख ना फाड़ देलियै तऽ हमरो नाम देख। अरे रे मामूली सब बकरी चरावे वाला तो की कहली हम वोट नहीं देबी हैं? की कहली? अरे बाप रे बाप रे दोगला मुखिया तुमरा इसके फैट में मुंह फोड़ देली रे। अब हम बनबे मुखिया, मुखिया बने लेले वीडियो करे छी अब यहाँ से खत्म। अगर वीडियो बढ़िया लागल होते एगो लाइक केने जेबे वीडियो में। और मुखिया इहे रहथनी और इहे बनथनी मुखिया, जबरदस्ती सीट हम नहीं लै छियै। ओ तो रहतियै इनकर घमंड के वजह से ई सब कॉमेडी देखावे के प्रयास केलहुँ हन कि एना जबरदस्ती वोट नहीं मांगे के चाही। और चलै छी और फिर मिलै छी और हिनका सब अहाँ सब कहियौ ने। अहाँ सब अगर नया चैनल पे होबै तऽ फॉलो कयने जायब। अब अपन बात हाँ कमेंट में जरूर बता देबै कि मुखिया जी के पिता केहन लागल छै। हाँ चलै छी, मिलै छी अगला वीडियो में। बाय। बाय।